रो हजमा बौआ हमर दुलारू, कैची धीरे से चलबी है रो, रो कैची ठीक चलबी है रो, रो हजमा हम बनेबो साधु, कैची ठीक सो चलबी है रो। नमस्कार, प्रणाम सब गोटे के और हकार देबऽ जा रहल छी जे मुंडन संस्कार के उपलक्ष्य में आबि रहल छी 23/4/2026 यानी 23 अप्रैल 2026 के दिन में। बहुत सुंदर आभार देबनि बरुआ के बाबा श्री विनोद मिश्र जी के, बरुआ के पिता श्री उगन मिश्र जी के और बरुआ दुनू के बहुत रास आशीर्वाद दिव्यांशी मिश्र और देवांश मिश्र। और अपने सबके जगह बताबी जे गाम गंगद्वार जिरात टोल नजदीक काली स्थान के समीप में हम सब आबि रहल छी। दिन के 10-11 बजे से कार्यक्रम प्रारंभ हेतै। नजदीक में रहनिहार सब श्रोता सब आगंतुक गम से आग्रह जे अपनो सब आबि कऽ बौआ के आशीर्वाद दी। जय मिथिला, जय मैथिली।